देखै छियै एगो हमर भगिना है, बाप रे बाप, एक एक मोटा कपड़ा ओकर धो धो के रखै छियै आ से असगनी पर से गिरा देलकै या चल गेलै। केमरो कनि कऽ पैंट उंट भीज जाइ छै तऽ की करै छै, अबै छै असगनी पर सब गिरा देलक आ पहिर के चलि गेल। मामी, मामी। चल एली घूम के? हाँ, हमरा चुसनी दे दे ने मामी, चुसनी। बैसू एमहर, बैसू। हम बैठे छी, हमरा जल्दी से दऽ दी मामी। बैसू ना। मामा एक घंटा टाइम है ने, बहुते टाइम लागि जेतै। हम बैठिए मामी? हाँ, बैसू। बैठे से हम। सादा खाने का चुसनी चुसनी। बैठे से मामी। छोड़ दै छी। बोलिया। चुसनी दिअ। मामी बैठिए ना, हम हमरा जल्दी से दियौ चुसनी। ये अबै छी, रुकू ना। सब गिरा पड़ा के चलि गेली। कतऽ गेल छलियै? तो गेल छली उम्हर घूमे। केम्हर? हमरा जल्दी से कह दियौ ने, जल्दी से हमरा घरो जाके ने मामी। घर? हाँ मामी। अखने सुतऽ के लेट होइया। मामी। माय बाबू जे मरि गेल, हाँ, मामी, आँय, हाँ। तऽ हमरा सबके धिया पुता नहि रहे। हाँ। कहै छै रिलेशने वाला धरनिया होइ छै, ककरो कोनो आदमीए धरनिया होइ, तऽ मामा एतऽ लऽ अयलनि उठा के अहाँके। हाँ ठीक है। अहाँके की नहि दै छी खाय लए? भात दालि तरुआ कहै छी से दै छी, खीर पूरी बना दै छी, माछ मछली से दै छी। अहाँके कोइ चीजमे दिक्कत हुआ दै छी? बौआ, आब एते बड़के भऽ गेली अहाँ, आब सब दिन दूधे मांगबै आ दूध पिलाइए लेबै तऽ केना होतै, कहू ने? केना? गरीब आदमी छी, घर पर खर नहि छी नीक जकाँ, कहू ने। हमरा चुसनी दऽ दिअ, दूध दऽ दिअ, चुसनी। तऽ सुनू ने। हाँ मामी। कानब नहि से कह दै छी पहिले। हम तऽ कान चुसनी जे छी, हाँ। हम अयली उम्हर से। हाँ मामी। बकरी ला पत्ता लेके, बकरी के एम्हर बान्हि देलियै। अच्छा। आ पत्ता लेके अयलियै तऽ देखै छी बिलार, बिलार एम्हर से चुसनी अहाँके नेने भागल जाय। कते दूर तक खंगेटलियै, गाँव वाली के घर तक ले, हाँ। लेकिन ओ बिलार अहाँके चुसनी नहि छोड़लक, चुसनी लऽ के चलि गेलै। चुसनी हेरा गेलै, आब हम की करू? गेलै। आ भात रोटी खाउ आ नीक जकाँ रहू। बाप रे बाप। भात दियौ खाय ला? रोटी खा, नून तेल खा के। बाबू रे, की करिए नहि करिए से नहि जान। भगवान अपना धिया पुता नहि देला तऽ ई सरदुआ भगिना के उठा के लऽ ले। बहिन आ बहिन मरि गेलै तऽ आँय? ये चुपू ना। ये लऽ गेलै बिलाइ तऽ की भेलै? आब एते बड़का गदहा सन के भऽ गेल छी, भात रोटी खाब, नीक जकाँ रह ने। लोक हमरा पूछैत रहैया जे बाल बच्चा लिए तऽ दूध 2-2 किलो खिया ले जाइ छी अहाँ उठौना। ककरो ककरो कहै छी जे भगना लऽ जाइ छी तऽ लाज होइत रहैया जे धिया पुता तऽ भगवान देबे नहि केलक तऽ भगना लऽ 2-2 किलो दूध लऽ जाइ छी। की भेलै? की भेलै? माँ सब कथी जे लए करबाबै कानै? छै कथी लए से कानै छी करबाबै बौआ? छै। दूध चुसनी ला, चुसनी। चुसनी एकर की भेलै? चुसनी हमरा कोई बकरी के पत्ता ले कहीं ना देखै छी, बिलार ले ले चलल जाइ छलै। मामा। चुसनी बिलार उठा के लऽ गेलै। वहाँ भगवाने ओकरा मत देने होती जे बिलार लऽ गेलै उठा के। कर्जा ले ले के मनसा पूरा के दूध पियाबै छै, चुसनी भर भर के आधा लीटर, एक कथी लीटर। ले लेते तमसाइल है? भागना छौ तऽ लिख दही ना। पागल। लिख दही ना, अपना धिया पुता नहीं भेलै तऽ लऽ ले टुकड़ा के उठा के। हमरा चुसनी। ले ना चुसनी बाप के करे जी, ले। फिर देखो गाड़ी। ले मातारी मरल हबी के करे जी। गाड़ी नहीं दे। ना आरती उतारै छी। सुन ना भगिना। की बाबा? आ ई कथी ले लेते तमसाइल रहे सब टे, हमरा समझ में एक बटा कपड़ा ई पर सखी करके पैंट जे निकाली, एक जींस पहिरा की मोहक का पोता जींस निकाला के एक बटा कपड़ा पूरा से तोड़ के गिरा देल जाय। उ सरियावे छै दोन साले कहिए हमरा दूधली चुसनी हमरा मार दी। हमरा चुसनी मामी, हमरा। चुप ना तोरा। देखै छी। मामा नहीं, हमरा चुसनी चाहिए, हमरा जल्दी से कर। हमरा से हम तो चुसनी लेबै, हम चुसनी। पूरी पटक नहीं हाँ, चाहिए। ए, देखी देखी रे, रे, मर जेबे रे, कपार फूट जेतै रे। मर चुप। रे, सीधा हो ना रे। एहन बहकल। हम न मर जाम कपार कपार फूट ना मर जाम एनाहिते नहावे ले गेलियै इंदा पर तऽ हमरा कहिए हम शैम्पू लगा के ककरा ना ककरा रे, देख के आइला। तू तो परेशान कऽ के धऽ दे। शैम्पू लगा के एतना बड़के रे, देखी। देखी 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 रे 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 रे, मारे। मारी से, मारी से। रे, देखी देखी रे। कपार बाप फोड़ी रे छी। बाप, ए, मारी पकड़ो से ना कानी। मारी से मामी, मारे मारे। ये। हमरा हम तो हम तो फांसी लगा जे भैया, अब फांसी बाप नहीं रे लगे भैया। बाप रे, फांसी लगाबै फांसी छै। नहीं लगे। रे, ना मामा ना, हम फांसी नहीं की लगे। करबै, ई तऽ आफत भऽ गेल। आ फांसी नहीं लगे भैया, हम न तो पहिले बात से समझाइए। हम न तो शॉर्ट फाड़ देखै भैया। छी, देखै छी, अब पजामा देखै छी सब। अब पजामा दूध फाड़ उठा उठा लऽ ना, लै छी हम। रुकू ना। ना मामा। सुनू ना बौआ, सुनू ना। हम चीज ए, छियै। सुनू ना, ए, सुनू ना, ना, ना। सुनू ना। ना। ए, हमरा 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 दुनू प्राणी के धिया पुता नहीं छै हाँ। तऽ अहीं एगो भगना छी, बेटा जकाँ छी। हाँ, अहीं के ठीक है, कोनो माँ। चीज के दिक्कत हुआ दै छी? ना, नहीं हुआ माँ। दै छी? सब चीज तोरे देबो। तऽ ना। ई ई घरो घरारी अहीं के ना हैत? हम नहीं हमरा खा- दुनू के मरला के बाद हमने भात रोटी खेलिए खेलिए हे सब कुछ भगवान, खेलिए। एकरा हमरा बिना दूध समझा। चाहिए। बाप रे बाप हमरा रे, ना पेट भरले। मन होइया कपार फाड़ दिए। मामी। मन होइया कपार पाट नहीं, मामी गोला के छियै, हमरा दूध चाही। दूध काटा से हमरा दिया दाना खा, हमरा चूसनी चाही। मनसा घरारी बेची आ जाहे दूध वाली के पाई दिया तैयो कतला एते चनचना है। आब चुसनिए ना तो कोई घर में नहीं, हम कपार फोड़ै छियै, हम कपार अरे, सुन। कपार फोड़ै रे, छियै। सुन ना रे। मामा हमरा दूध चाही। भले अम्मी जगह का साइकिल पर बैठा ले ले हाँ, चल। चलिए हम जाओ हाँ, जो। चाय वाला दुकान हाँ, जो। लाबै छै भगवान तकरा जाने पहुँचाइ के छथुन दादा दिन का जब भागी ना रही दोसर के जन्म जेते तोरा के लिए जते ककरो नहीं। नहीं मामी हमरा दूध चाही। रे, हमरा- एक महीना का सुनवाई रहल है घर पोछै छलियै हम। एक महीना ना सुनवाई हम गंज भाग ना गई। रे देखी देख। देखै छी। रे, रुक ना रे। ओहो बाप। सनका के धऽ दे। माल नहीं गया देखै कपार फोड़ने में देखै गया। है। हम मामा हमरा चाही चूसनी ये मामी। सब किछो खाउ पीऊ बियाहो दान नहीं होय तेना चुसनी धैने रहबै त नहीं। हम किछ नहीं जानै छी ओकरा लऽ के पहुँचाबी। भले बाप बदल छीते नहीं छै दाइ दिया खूब लत खूब लत। हम जाम जाम की करतै तऽ बोलो ना तऽ। पहुँचाबी ना तोरा बहिन के जन्म भेलौ कि हमर है रे। रे रुक। देखै छी। नहीं दैये अबै छै रुक। दूध पिलाय पिल्ला कहै छै खनिहार ला किछो छीते नहीं छै आ हिनका दूध पाव रोटी चाही दूध पाव रोटी। अरे अरे चल, भाग, अरे यार। भाग। अबे चल तोरा हम चुसनी किना दै छियौ चल। हमरा चूसनी चाही, हम आगा बढ़ जाओ। जो ना हम पीछे जाओ ना छोड़ के चल जा। जाय छी मामी। हाँ जो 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 चल आ जो। चुप ना किना देबौ चुसनी। हमरा चूसनी चाही। सुन ना हाँ। फेर फेर एकरा लाबे के कोशिश नहीं करब कहियो। मामी के जाय छियै। कतऽ जेबै? हमर बाप बताई त टीवी दूर के चलि गेल। ना, जेबै चूसनी ककरा लग? चाही, चूसनी चाही। उ नेंगरा जे चाचा है ओकरा लग जेबै? हाँ, उ बुढ़वा है का ठकुचा तोता जाउ नहीं ना। मारते मामी, नहीं जाउ मारते। ना। तू सनका के धऽ देबे हमरा दुनू प्राणी नहीं, नहीं, हमरा के। चुसनी- सोचलिए चल कि भगना है बेटा गाँव में है एकरा रख लै छी। नहीं, हमरा चुसनी- हमरा धिया पुता नहीं है। सुनू ना। आ, एकरा ना मामी, चुसनी हम नहीं, हमरा कोई नहीं अहाँके खीर बना देब हलुआ बना देब जे कहब से कह देब चुसनी छोड़ देब ना ना, बियाहो दान नहीं होयत। हाँ खीर पर हमें हलवा देते तब ना खोबे। देब देब दे तऽ। हमरा देबे नहीं करे, हमरा चूसनी पर चाही। दे तऽ मामी कह। मामी, देब तरुआ हमरा तर दै छी ना हाँ, तरुआ तर दै छी ना हाँ, तरुआ। माछ खुआबै छी ना। माछ आँय? खा लेली। अहाँके खुआ दूध पिलाइ लऽ गेली पिलाइ तऽ की हो गेलै? हमरा उतर जाउ, ध्यान ना पर जाउ। हलुआ खेबही ना? उठल जी मामी। हाँ, उतर जाउ। किनका हमरा कोरा उठल। हाँ ना हाँ, ठीक छै जे माइके रे मनसा रे पकड़ ना रे। जा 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 जा। देखै छौ जा देखै छौ। देखै छौ बाप रे बाप। मामी रे रे ठीक से उतार ना रे। रे ठीक से बाप रे उतार ना बाप रे। के माइके के हमरो गोड़ तोड़ देलक ई। साइकिल पर से गिर गेलै मामी के। साइकिल पर से गिरले कि हमरा वो हाथ से गिर गेलै, किनका सीधा कर के। बाप रे बाप। के माइक मा। के अपन देखे जन्म चला के चोटो लागि गेल हमरो चोट लागि गेल देखै है। नहीं कुबरी पर न माइक मा। कुबरी पर देखिया बाप रे बाप। चल अब अब सीधा हो अब सीधा सीधा हो। हो गया, अब सीधा अब भात रोटी खबे। खाब ना? हाँ भात हाँ, रोटी। खाते हैं। हाँ, हाँ, भात रोटी खाता। अने पेट ओकरा उस ने पेट होले तो भात रोटी खबे, भात रोटी भात दाल भात दाल हाँ। बनाइए। अब जाइ छी मामी जाइए। कहाँ जाएब? उ माँ भात रोटी खाब कोन बोलल है के। अच्छा मामी हाँ, तऽ चलू ना, हम खा के दै छी। हाँ, जाइए। आ दूध पिलाइ के नाम नहीं ले। अब तो नहीं हमरा भात रोटी हाँ। चाहिए, नहीं पेट भरे सुन ना। हाँ रे बौआ ओ हाँ मामा भात रोटी खेबी ना तऽ हाँ। और नंबर होबी। हाँ, नम्बर तब ना बियाह करा देबो नहीं है। हाँ हाँ बियाह भात करा रोटी देबो। खबे नहीं तो बड़का का होगी। हाँ हो होय हाँ। का नाम ना पोता पोती ए, मामी मामीए का में सुंदर कह देबो। हाँ मामी ठीक है चलो हाँ, मामी चल। उठाइए चल, उठाइए। मार भात खाएब। हाँ मार भात खाए चल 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 बाप रे बाप सारा दुआ। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ हो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।